दाय चलू ओतऽ लड़का वाला सब एलै, स्थिर से सबटा बात जे जे पूछत ने से कहबै, बुझलियै? हम कहली ना भाभी, हम शादी नहीं करबे तऽ नहीं करबे। ज्यादा नाखन नुकन नहीं करना, मुड़ी पकड़ के रगड़ देब दिवाले में। हाँ तऽ रगड़ दियौ, मरि जेबी हम, मगर हम ओकरा बगैर दोसर से नहीं प्यार शादी के करबे। भूत सवार भेल छनि, कते सुंदर लड़का मिलल छै आ नाकर नुकर कहि रहल। हाँ तऽ अहाँ कऽ लिअ ने लड़का से शादी, बहुते सुंदर छै तऽ। अहाँ से हम जे कऽ लेबै तऽ अहाँके भैया से अहाँ करबै की? हँ, हमरा नहीं जरूरी कोई कथी करो। चलू चुपचाप आ जे जे जवाब दे, सवाल पूछे तो सब जवाब देबै, बुझलियै? हाँ, आ हाँ। केस किया एना कऽ लेलियै भूतनी जकाँ, जाके छै रक्षनी आबि गेलै। हमरा तऽ मन करे पूरा मुँह कान दूटा नोचि लै छी चोटी अपन। बान्हि देने छलियै हन से। चोटी। स्थिर से चलू आ नीचा कऽ के मुड़ी झुका कऽ चलू। तेहन तेहन अहाँ गप मारै छी, हमरा तऽ सुनि सुनि कऽ हँसी लागैया। बाबूजी आउ, दाय प्रणाम करियौ। आहा, नीके रहू, नीके रहू। आहा। बैसू। हाँ हाँ, बस। बौआ। हाँ बाबू। तू ओहि कात चलि आबा, हमरा ओहि कात रहै दे। पैसा। हाँ, नहि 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 नहि, देख हम बूढ़ पुरान भेलहुँ, आँय, हम केना बीचमे रहियै? हाँ पाहुन, अहाँके जे पूछे के यऽ हमरा ननद से पूछि लिअ, कियाकि सबटा लुरि सबटा चीज हमरा ननद के हम सिखेने छियै, एकदम हमर टैलेंट छै ननद। इएह बचिया भेल ने? हाँ, इएह बचिया। हाँ हाँ हाँ, देखे सुने में तऽ बड़ा सुंदर यऽ, जे बात यऽ। ए, काटे वाला नहीं यऽ अहाँके बचिया, काटे वाला नहीं यऽ। नहि, पढ़ाइयो सबमे बड़ी छै, जे पूछबै तकर जवाब देब। संस्कारी छै ने यौ? हाँ खाली यौ, एतबे हम बुझबै। संस्कारी नहि केना रहत। चलू चलू, नाम की भेल दाइ? घुसकी। ओ घुसकी। बाबूजी के नाम? झूना लाल। अच्छा अच्छा, चलू चलू, बहुत बढ़िया। बौआ। हाँ बाबू। तोरो कुछ पूछबाक है तऽ पूछि सकै छह। कते पढ़ल लिखल छी अपने? इंटर पास छी। इंटर पास, सब कुछ तऽ बाबू ठीके छै की? हाँ हाँ, और कुछ पूछबाक है? देख, तोरा विवाह करे के छह एकरा हिनका साथे, हाँ? तोरा जिंदगी भरि राखे के छह, एहिमे तऽ तूहे फैसला कऽ सकै छह ने की सही छै की गलत छै। हाँ, पाहुन, की केना छै। सबटा बात पूछि लिअ हमरा हरियाई के ननद से। पूछा, ओहि काल में हमरा कहबहक से बाबू तू गेल छलक लड़की देखै लए, एना छै ओना छै, ताहि काल में हमरा अथी नहि करियौ, गलत नहि ठहरैयौ। से तऽ सही कहै छै। हाँ हाँ। एकाध में जाके किछु पूछि सकै छी बाबू? हाँ, जे जे पूछबाक है, हाँ मतलब- पूछि सकै छह, हाँ पूछि सकै छह, बिंदास जा। तू अपने कहक ने हिनका भाभी के। अच्छा अच्छा, आ देखियौ, लड़की के भाभी छियै अहाँ? जी जी। चलू, कहलहुँ कि हमर बचबा कनि अकेले में लड़की से किछु पूछबाके छै तऽ पूछि सकै छै? हाँ हाँ, किया ने। अच्छा ठीक छै, पूछ। जाओ जाओ, पूछू। कहली जे जे बात जा, जा। पूछत सही से हम जवाब सब देब, कुछ कोनो कहि देबै, नखरा सही नहि। सही बताबी कि हम दूसरा से क्या करै छी। जा जा, देखा। पूछि बैसू, लिअ। बैसू बैसू, झुना लाल बाबू बैसू। बजाय किया छी? हमरा लए जायके कोई जरूरत नहीं छै। जा, मतलब एना किया बाजि रहल छी अहाँ? ठीक है, कहै छी जे पूछे के पूछू जल्दी जल्दी। तऽ एते कड़कमे अहाँ बाजबै? हाँ। कहलहुँ जे मतलब किनको से अहाँके अफेयरो चलैया, प्यार मोहब्बत अक्सर मतलब आइ काल्हि मतलब होइ छै एना की? मैंने कहि तऽ हम देबै। पूछि हाँ लै तऽ छी। अरे वएह ने क्लियर पूछि रहल छी ने, कियाकि काल्हिके डेटमे अपना दुनूके साथ रहै पड़तै ने, आजीवन हमेशा रहै पड़तै जब तक दुनू गोटेके जिंदगी रहतै की। आँय? नहि। नहि, कोनो बात एहन नहि ने काल्हिके डेटमे हेतै फ्यूचरमे? नहि। नहि ने, वएह हम पूछबाक रहै अहाँसँ। चलू ठीक छै। बस भऽ गेल। हाँ हाँ बाबू। अब तब तऽ बढ़िया बात रहतै, इएह फागुन में बढ़िया दिन तकबा के बियाह शादी भऽ जेतै तऽ ठीके बढ़िया रहतै, बात फ्री छै। भऽ जायब हमहूँ। हमहूँ चाहै छी भने फ्री बौआ एल की की भेल गेलहक तऽ? हाँ बाबू, सब कुछ बढ़िया। सब ठीक छ ने? हाँ, आगे पसंद छ ने लड़की हो? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सब चल कुछ। बहुत बढ़िया। तब तऽ देखियौ आब जब एक लड़का लड़की के दोनों के पसंद छेबे ए! छै, बात विचार भई। के छै रे? के छै? उठ! ए ए, की भेलो रे? ए, ए, जा। बाबू, की भेलो के रे? छै रे? उठ! उठले रे। मारबो सजा। कहाँ से आयल छै? देख जा, देख जा, देख जा। ए, ए, के छै? के छै बाबू? के छै यौ झुना? तोर बाप, तोर दादा, तोर पुरखा रे। ए, ए, चल, चल, निकल। देख जा, देख जा। निकल ला कहै छै। के छै बाबू? ए, तू चुप रह। की भेलै? मार बचैला से। किया तू एक मिनट दोस्त, दंगा बाद में करिया। ए अहाँ हटि के रहू, कहि दै छी। अहाँ हटि लू। हाय के है हमरा बीच में नहि आयब। के है छड़ा? ए, सुनै ला चाहै छी के हमरा छै? से बाप बाप चोटी कर। ए, तू बकचोदी करबै रे? मारत मार मारत मार, तोर चसा फाड़ देबौ रे। अरे बाद में के छै यार, बाद में तू अरे सुनै ला चाहै छै के छै हम? तो बाद में सुने के छै रे? के छै रे? अरे लड़की के हम आशिक छियै, आशिक। अरे भाई, पता नहीं आपकी। अरे तोरी बहिनी, बाबू ई लड़की के यासिक। हाँ, लड़की के हम आशिक छियै, प्यार कर छै एकरा से, आ शादी केवल हमरे से होते। केकरो और साथे होते ना तऽ सर के ओकरा काटि देबै, काटि। की बुझले हन? कर देबी? हाँ? तो तोरा छोड़बो।